टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पुनः कुलूसियो के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 2 अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि अध्ययन करब। एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक देखैत छी, ओ ई थिक कि प्रभु यीशु मसीहक दास संत पौलुस एहि बातक बाजि रहल छथि, बता रहल छथि कि जँ केओ अहाँक सन्मुखमे आबि कऽ लुभाबऽवला गप कऽ रहल छथि तऽ हुनक लुभाबऽवला बातमे अहाँ नहि आयब आ नहि तऽ ओ अहाँके एम्हर ओम्हर कऽ देत, अहाँके ठकि लेत। हुनक कथा बहुत लोकक अपना दिस खींच लैत अछि। किनक कथा तऽ जे केओ लुभाबऽवला गप करैत छथि ओ तथ्य अछि, अर्थात वह तथ्य प्रभुक संगे अहाँक सम्बन्धक प्रगाढ़ करैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस चाहैत छथि कि हमरा सभक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे प्रगाढ़ भऽ जायके। यह बात बड संभावित अछि, यह बात बड नीक अछि कि हमरा सभक सम्बन्ध अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह के साथ प्रगाढ़ नित प्रति होल जायत बा भेल जायत। यह बात हमरा लोकनि आजुक दिन सिखबाक लेल उपस्थित छी। मुदा प्रभुक पवित्र वचन मनुखक हृदयक पवित्र कऽ दैत अछि आर यह बात अहाँक अंतर मन में आबि कऽ जहन बैस जायत तहन अहाँ बुझबै जे परमेश्वरक वचनक महत्व कतेक महत्वपूर्ण थिक। अर्थात परमेश्वर ओहि बातक जे अहाँक जिंदगी में पहिने छल तकरा ओ धोइ कऽ परिशुद्ध कऽ देने छथि। ओ परम पवित्र परमेश्वर छथि आर ओ अहाँक अपन शोणित सँ अहाँक जे बुराइ छल, अहाँक अंदर में जे खराबी छल तकरा ओ धोइ कऽ परिशुद्ध कऽ देने छथिन। अब हमरा लोकनि आजुक दिन कुलूसियोक पोथी के दोसर अध्याय के 5 पदक देखब। किएक तऽ जँ हम शारीरिक भाव सँ अहाँ सँ दूरो छी, एहिके बादो आत्मिक भाव सँ हम अहाँक नजीकी में छी आर अहाँक विधिक अनुसार चरित्र आर अहाँक विश्वासक जे मसीह यीशु में अछि दृढ़ताक देख कऽ प्रसन्न भऽ जाइत छी। एहिठाम संत पौलुस इशारा कऽ रहल छथि कुलूसियो के विश्वासी के तरफ। सोझ गप में ओ कुलूसियो के विश्वासी के बाजि रहल छथि कि जहन हम अहाँक देखैत छी, अहाँक विश्वासक देखैत छी, अहाँक बातक सुनैत छी तऽ हमरा एहि बातसँ बड प्रसन्नता भऽ जाइए कि अहाँ अपन प्रभुसँ कतेक नेह लगा रहलहुँ हेँ आ हमर इएह इच्छा अछि कि जे नेह अहाँ हुनकासँ अखन कऽ रहलहुँ हेँ एहि तरह अहाँ हुनका संगे बनल रहब। आ जाहि कालमे पौलुसक भाय एहि बातक जानैत छलाह तहन ओ एहि बातक हुनका लग आबि कऽ बाजैत रहथि। एहिठाम पौलुसक भायसँ मतलब हमर अछि जे सब केओ हुनका संगे प्रभु यीशु मसीह के काजमे लागल रहथि। एहिठाम हम कोनो हुनक निजी भायके विषयमे वा सहोदर भायके विषयमे कथा नहि कऽ रहलहुँ हेँ जे दैहिक रूपसँ हुनका संगे जुड़ल रहथि, किएक तऽ एहि तरहक कोनो बात हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे नहि देखैत छी। एहिठाम जे आदेशात्मक तथ्य थिक ओ इएह थिक कि हमरा सबके सेनाके यहोवा परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह संगे हुनक आदेशक अनुसार चलबाक अछि आ हुनक विधिक अनुसार अपन काज करबाक अछि। जे सेवा भावसँ अहाँ परमेश्वरक सेवामे जुड़ल छी, जाहि कारणे अहाँ प्रभुक सेवा कऽ रहल छी, जाहि कारणे अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे अपन नेह जोड़ि लेलहुँ हेँ, तहन जहन अहाँ अपन नेह जहन प्रभु यीशु मसीहक संगे जोड़ि नेने छी तकरा ऊपर अहाँ ध्यान राखबैक और अहाँ कहियो दैहिक नहि भऽ जायब। एहि बातक दिस एहिठाम संत पौलुस इशारा कऽ रहल छथि। पौलुस एहि तरहक बातक हमरा सब गोटेके, अर्थात जे केओ विश्वास प्रभु यीशु मसीहके ऊपर करैत छथि हुनका ऊपर, हुनके हमरा सब विश्वासी कहैत छियनि। विश्वासीके एहि बातक ओ लिख रहल छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय आ तकर 58 पद में। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि जे अहाँ परिश्रम, जे अहाँ मेहनत, जे अहाँ प्रयास प्रभु यीशु मसीहके लेल कऽ रहल छी बा हुनकामे कयने छी, ओ अहाँके कहियो अकारथ नहि होयत, ओ कहियो व्यर्थ नहि जायत। आउ हमरा लोकनि ओहि पदक देखी, पहिल कुरिन्थियोक पोथी 15 अध्याय आ तकर 58 पद। तैं हे हमर भाय, दृढ़ आर अटल भऽ जाउ आर प्रभुक काजमे सर्वदा बढ़ैत जाउ, किएक तऽ ई तऽ अहाँ जनते छी कि अहाँक परिश्रम प्रभु यीशु मसीहमे कहियो व्यर्थ नहि होइत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक ओ वचन जे एहिठाम हमरा लोकनि संत पौलुसक माध्यमसँ पाबि रहल छी, सीख रहल छी, हमरा सभक जिंदगीक लेल बड गुणकारी अछि। पौलुस ई चाहैत छथि जे ओ सब लगातार एहि तरह अपन सम्बन्ध प्रभु यीशुमे बनौने राखैके। एक बेर आर ध्यान दियौक, संत पौलुसक हृदयक यैह इच्छा छनि कि ओ सब, अर्थात कुलुसियोक विश्वासी सब, ई इशारा हमरो सभक दिस अछि कि हमरो सब अपन सम्बन्ध जे प्रभु यीशु मसीहक संगे अखन भऽ गेल अछि तकरा बनौने राखी, तकरा नहि तोड़िएक आ नहि तकरा कमजोर करिएक। एहिठाम अहाँ एहि बातक देख सकैत छी एहि पोथीके दोसर अध्यायके 6 पदमे, अर्थात कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ 6 पद। तैं जेना हम मसीह पर विश्वास करैत छी ओही तरह विश्वास करैत रहब। हमरा संगे देखियौ, तैं जेना हम मसीह पर प्रभु पर बुझि कऽ ग्रहण कऽ नेने छियनि ओही तरह हुनके में चलैत रहूँ। एक बेर आर देखियौ, तैं जेना हम मसीह यीशुके प्रभु बुझि कऽ ग्रहण कऽ नेने छी ओही तरह हुनके में चलैत रहूँ। मसीह के रूप में की अछि, की अर्थ अछि, एहि बातक हमरा लोकनिके बुझबाक अछि। मसीह के रूप में, एक बेर और ध्यान दियौ, मसीह के रूप में की अर्थ ओकर होइ छै तकरा हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। मसीह के अर्थ यैह होइत अछि कि हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ नहि। तेकर मतलब यैह भेलैक कि प्रभु के छोड़ि कऽ, यीशु के छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि, खाली यीशु मसीह, मात्र प्रभु यीशु मसीह, जिनका पिता परमेश्वर, जिनका पवित्र परमेश्वर एहि संसार में पठौने रहथि। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि हुनक एहिठाम गप की रहनि। संत पौलुस एहिठाम बताबै के यैह इच्छा राखैत छथि कि अहाँके बा हमरा अपन उद्धारकर्ता में नित प्रतिदिन परिपक्व होयबाक अछि। एहि द्वारे प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटे सँ नेह करैत छथि कि हमरा सब गोटे के अपन प्रभु में परिपक्व होयबाक अछि। आर ओ एहि तरहक एहि बातक देखैत छथि। तैं हुनका संगे चलू आर अपना आपके प्रभुके महिमा में बना कऽ राखू। यैह अछि प्रभुक दयालुताक बात, यैह अछि हुनक सहभागिताक बात जे प्रभुमे अब अहाँक संगे आबैत अछि। अहाँक हर हालतमे, हर परिस्थितिमे, हर परिप्रेक्ष्यमे यीशुक संगे रहबाक अछि, यीशुक संगे चलबाक अछि, यीशुक बातक मानबाक अछि। यैह बात एहिठाम संत पौलुस कुलुसियोक कलीसियाक विश्वासीके समझा रहल छथि, ओहिठामक लोकक ओ बता रहल छथि। आर हुनकेमे जड़ पकड़ैत जाउ आ बढ़ैत जाउ, आर जेना अहाँके सिखावल गेल छलहुँ हेँ ओही तरह बढ़ैत जाउ आर अत्यन्त धन्यवाद करैत रहू। कुलुसियोक पोथी दोसर अध्याय तकर 7 पद ओ आगाँ कहैत छथि कि आर हुनकेमे जड़ पकड़ैत जाउ आ बढ़ैत जाउ, आर जेना अहाँके सिखावल गेल ओ छलहुँ हेँ ओही तरह बढ़ैत जाउ आर अत्यन्त धन्यवाद हुनका करैत रहू। हमरा सब गोटेके अपन प्रभुके, अपन पिताके, अपन मितके, अपन उद्धारकर्ताके धन्यवाद देबाक अछि। कतहुसँ तऽ अपन हार्दिक हृदयसँ, अपन हृदयके गहराइसँ, जतेक गहीर स्थानमे अहाँ जेबेक अपन हृदयमे, ओतबे गहिराइसँ, ओतबे गहीर स्थानसँ अहाँ प्रभुके धन्यवाद कऽ सकै छी। अपना आपके पैघ नहि बुझियौक, मुदा जेना संत पौलुस अपना आपके छोट कऽ देने रहथि ओही तरह अहूँ बा हम अपना आपके छोट कऽ कऽ अपन प्रभुके, अपन यीशुके बुझिएके। जेना हमरा लोकनि जानै छी कि जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारमे आयल रहथि तो अपना आपके शून्य कऽ देने रहथि आर ओ पिताक महिमाके लेल सब किछु एहि संसारमे आबि कऽ सहि लेलखिन, किएक तऽ ओ हमरा सब गोटेके सिखाबऽ चाहैत रहथि कि एहि संसारमे हमरा सब गोटेके कोना रहबाक अछि। इफिसियोके पत्रीमे संत पौलुस कहैत छथि जे आधार तऽ यीशु मसीह छथि आ नव जिनगी सेहो यीशु मसीह थिकाह, तैँ हमरा सभक अब एम्हर ओम्हर ताकैके कोनो जरूरत वा आवश्यकता नहि अछि। हमरा सबके अब प्रभुके संगे रहबाक अछि, किएक तऽ हुनका सबके हम जाहि बातक बतौने छियनि वएह बात ओ सब सिखने छथि। आगाँ संत पौलुस बाजि रहल छथिन कि आब हमरा सबके जे प्रभुके ज्ञानक अनुसार हमरा सब जहन प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छियनि, तहन अब हमरा हुनके विधामे, हुनके वचनक अनुसार, हुनके संगतिमे बनल रहबाक अछि। इएह सबसँ पैघ काज अछि। यह बात हमरा लोकनि बहुत बेर नहि करैत छी आर तैँ हमरा सभक लग परमेश्वरक ज्ञानक कमी भऽ जाइ छै। प्रभुमे अहाँ जड़ पकड़ैत जाउ, किएक तऽ यीशु एहि बातक लेल अहाँक स्थापना कयने छथि, अर्थात अहाँक उद्धार कयने छथि, अहाँके स्थापित कऽ देने छथि। हमरा लोकनि जानैत छी कि स्थापित लोक वा मनुख कोना होइत छथि। हमरा लोकनि जानैत छी जे लोक कहत कि अमुक संस्थाके स्थापना हुनका द्वारा भेल रहनि, अमुक विद्यालयके स्थापना ओ कयने रहथि, अमुक बाड़ीके स्थापना हुनका हाथे भेल रहनि। एकर अर्थ की होइत अछि? ओहि आदमीके द्वारा जे मनुख ओहि विद्यालयके, ओहि बाड़ीके स्थापना कयने छलाह, अपन सम्पूर्ण जिनगीके प्रेम ओहिमे लगौने रहथि। अब हमरा सब एहि बातक लग आबि गेल छी जे जाय अध्यायक बड महत्वपूर्ण बात सेहो थिक, ओ अछि दर्शनके ऊपर बतावल गेल गप। अब हमरा सब देखब दर्शनक ऊपर बतावल गेल बात। चौकस रहब जाहिसँ केओ अहाँके ओहि तत्व ज्ञान और व्यर्थ धोखाक द्वारा अहेर नहि कऽ लेत जे मनुखक परम्परागत मत और संसारक जकाँ शिक्षकक अनुसार अछि, मुदा मसीहक अनुसार नहि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि पद 8 में कि अब हमरा सबके जे तत्व ज्ञान मसीहके ज्ञान भऽ गेल अछि ओहिमे धोखा खायके कोनो जरूरत नहि अछि, मुदा हमरा लोकनि प्रभुके चिन्ह गेल छी, तैँ कोनो तरहक दर्शनक बातमे आबि कऽ प्रभुके छोड़बाक जरूरत नहि थिक। सावधान रहब, ध्यान राखब। देखू, अहाँके ईश्वरसँ अलग करबाक लेल, अहाँके यीशु मसीहसँ फरक करबाक लेल बहुत दर्शनार्थी, अर्थात एहि संसारक बहुत तरहक दर्शन मानयवला लोक अहाँके भटकेबाक लेल कोशिश कऽ रहल छथि। दर्शन एकटा जिनगीके हिसाब किताब थिक, एकटा जिनगीके एहन बाट थिक कि लोक बुझैत छथि कि हमर इएह विचार, इएह बात हमरा प्रभुक लग लऽ जायत, मुदा वास्तवमे ओ बात नहि रहैत अछि। एहि बातक हमरा लोकनि एना सीख सकैत छी। एक गोटे कहलनि कि हमर जिनगीके दर्शन यह अछि कि जतेक अहाँ आनन्द मना सकी, जेना जेना अहाँ आनन्द मना सकी, जेना जेना अहाँ लोकक सता सकी, किएक तऽ ई जिनगी दोसर बेर अहाँके नहि भेटत। एहि जिनगीमे अहाँ ई सबटा काज कऽ लिअ, आ जे केओ एहि जिनगीमे ई सब काज नहि करतथि तऽ हुनक जिनगी अकारथ भऽ जेतनि। आब बुझियौ, इहो मनुखक दर्शन अछि आजुक युगमे। एहि तरहक दर्शन राखऽवला मनुख बहुत तरहके अहाँक लगमे तर्क आनि कऽ, घटनाके बता कऽ अहाँक मनके एम्हर ओम्हर कऽ देत। हमरो मोनके एम्हर ओम्हर कऽ सकैत छथि, किएक तऽ हमरा सब गोटे मनुखे थिकहुँ हेँ। तेँ आवश्यकता थिक कि हमरा सबके प्रभु यीशु मसीहक दर्शनमे, हुनक ज्ञानक दर्शनमे, हुनक उत्तराधिकारीक दर्शनमे रहि कऽ जे बात ओ लोकक बतौने छथि हमरा सिखबाक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक उत्तराधिकारी के छथि? अहाँ वा हम जे केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करैत छी ओ प्रभु यीशु मसीहक एहिठाम उत्तराधिकारी छथि। ई महान आदर, ई महान पद प्रभु यीशु मसीहक दिससँ अहाँक वा हमरा भेटल अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी 1 अध्याय तकर 30 पद में एहि बातक ऊपर बड नीक रीति सँ बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख लेब। मुदा हुनके दिस सँ अहाँ मसीह यीशु में छी, जे परमेश्वरक दिस सँ हमरा लेल ज्ञान ठहरलाह, अर्थात धर्म और पवित्रता आ छुटकारा। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ पहिल कुरिन्थियोक पोथी 1 अध्याय तकर 30 पद में। एहिठाम परम्परावादी लोकक अलावा प्रभु यीशु मसीह के लोक छथि आर जे केओ एहि संसार में जादू टोना मानैत छथि आ तरह तरहक दर्शन लऽ कऽ ई बुझैत छथि कि हम एहि रीतिसँ स्वर्ग राज में चलि जायब, हुनको ऊपर एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन। आ पवित्र पोथी के बातक ऊपर विश्वास करनाइ यैह कहैत अछि। एहिके बादो हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर कतेक निदानात्मक दृष्टिकोणसँ अहाँके ताकैत छथि, कतेक नीक रीतिसँ अहाँके परम्परा परिवारसँ हटाबैत छथि। ओ कहैत छथिन कि अहाँ तमसायब नहि, अहाँ एम्हर ओम्हर नहि जायब, किएक तऽ परमेश्वर अहाँके अपन हृदयसँ नेह राखैत छथि और परमेश्वरक महिमा अहाँक जिंदगीमे आब झलकनाइ आरम्भ भऽ गेल अछि। तैँ अहाँ दुनियाक नजरिमे नीक बनबाके प्रयास नहि करब, मुदा परमेश्वरक नजरिमे स्वयंके बढ़ायब, हुनका नजरिमे स्वयंके नीक करबाके कोशिश करब। एहिठाम एहि बातक दिस सोझा सोझी इशारा संत पौलुस कऽ रहल छथि। कुलुसियो के कलिसिया के समझाबित, कुलुसियो के कलिसिया के विश्वासी लोकक समझाबित संत पौलुस अपन मसीही जीवनचर्या के विषय में बता रहल छथि कि हमरा सब गोटे के संसारिक ने, हमरा सब गोटे के शारीरिक ने, हमरा सब गोटे के दैहिक ने, मुदा हमरा सब गोटे के आत्मिक बनबा के आवश्यकता अछि। किएक तऽ हमर आधार, हमर दर्शन प्रभु यीशु मसीह छथि। एहि संसारक दर्शन, एहि संसारक दार्शनिक हमरा सब गोटे के उद्धारक बाटक लग नहि लऽ जा सकैत छथि, तऽ उद्धारक बाटमे कतऽसँ लऽ जेताह। अर्थात वर्तमान आ भविष्य आ भूत हुनका हाथमे नहि छनि आ नहि हुनका नियंत्रणमे छनि। हुनका लग जरूर एकटा विचारात्मक दर्शन छनि, मुदा प्रभु यीशु मसीहके हाथमे भूत, भविष्य आ वर्तमान आ संसारक सबटा शक्ति हुनकेमे सन्निहित छनि। तैं संत पौलुस बाजैत छथि कि प्रभु यीशु मसीहके विषयमे कथा करनाइ अहाँके लेल बड उचित अछि, किएक तो अहाँक उद्धारकर्ता थिकाह। कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि, किएक तऽ हुनकामे समस्त ईश्वरत्वक समस्त परिपूर्णता देहीक साथ वास करैत छनि। कुलुसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि, हुनकामे ईश्वरत्वक समस्त परिपूर्णता निवास करैत छनि। यह बात एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि। यीशुमे सम्पूर्णता अछि, अर्थात सम्पूर्ण ईश्वरत्वक सबटा गुण, सबटा स्वभाव आ सबटा भाव हुनकामे देखल जाइत अछि। तहन आब अहाँ बाजि सकै छी कि यौ अहाँ कोना बाजि सकलहुँ हेँ कि ईश्वरक स्वभाव कोन तरहक छी? जतेक पैघ पैघ ईश्वरक भक्त भेलाह, जाहि भक्तक विषयमे सम्पूर्ण पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक, बताओल गेल अछि, ओहिमे सब भक्त एहि बातक कहैत छथि कि ईश्वर परम दयालु, परम कृपालु आर पापीसँ प्रेम करऽवला, पापसँ घृणा करऽवला आर हुनकामे सम्पूर्ण संसारक सबटा शक्ति निहित छनि। यैह ईश्वरक स्वभाव छैक आ एहि स्वभावमे हुनका हमरा लोकनि बुझि सकैत छी। आ ई सबटा गुण प्रभु यीशु मसीहमे रहनि। कोनो 99% नहि, कोनो 50% नहि, 40% नहि, 20% नहि, मुदा 100 के 100%। तैं अहाँ बाजि सकलहुँ हेँ खूब दृढ़ विश्वासक साथ कि प्रभु यीशु मसीहमे सम्पूर्ण ईश्वरत्व निवास करैत रहनि। मसीहक सुन्दरता एहि बातक व्यापित करैत अछि और अहाँ हुनकेमे भरपूर भऽ कऽ अपन जिंदगीके बिता सकैत छी। कुलुसियोक पोथी 2 अध्याय तकर 10 पद एहि बातक कहैत अछि, कने अहाँ हमरा संगे देखियौक, आर अहाँ हुनकामे भरपूर भऽ गेल छी जे समस्त प्रधानताक आ अधिकारक शिरोमणि छथि। एक बेर आर देखियौ, आर अहाँ हुनकेमे भरपूर भऽ गेल छी जे समस्त प्रधानता आ अधिकारक शिरोमणि छथि। अर्थात हुनका ई सभटा बातक अधिकार पिता परमेश्वरक दिससँ भेटल छनि। अहाँ यीशुमे परिपूर्ण भऽ सकैत छी, किएक तऽ ओ पूरा छथि, परिपूर्ण छथि। अंग्रेजीमे एहि बातक लेल एकटा शब्द आबैत अछि, अहाँ शायद जानैत होबै। एहि शब्दक लोक कहैत छै कम्प्लीट, अर्थात जकर अर्थ होइत अछि कि यीशुक संगे संगे यात्रा करलासँ, सोझ गपमे एकर अर्थ होइत अछि कि अहाँ हुनकामे पूर्ण रीतिसँ पूर्णतामे छी, अर्थात एहन कोनो बात नहि थिक जाहि बातक हम हुनकामे कमी घटी देखैत छियनि। हमरा लोकनि मनुख छी, हमरा सबमे कोनो ने कोनो प्रकारक के कमी घटी कतौ ने कतौ रहैत अछि। एकटा उदाहरणसँ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हेँ। मानि लियौ केओ बजताह कि हम अमुक बातक बनाबैमे एहि संसारमे सर्वोच्च स्थान पर छी, मुदा जहन हुनक बनावल वस्तुके अहाँ लोकक देखेबैक तऽ बहुत लोग, हम कहब हजारों लोग, किछु ने किछु अपन मंतव्य दऽ देताह कि ई बात एहिमे नहि रहबाक चाही, ई बात एहिमे नहि रहबाक चाही, ई एना कऽ वा ई ओना कऽ होबाक चाही। किएक तऽ आ जँ अहाँ ओहि बातक विश्लेषण करबैक जे ओतेक लोग बाजि रहल छथि ओ उचित अछि कि नहि, वा अनेरे ओ ईर्ष्यामे बाजि रहल छथिन। जहन अहाँ ओहि बातक विश्लेषण करबैक तऽ पायब कि जतेक लोक एहि बातक बाजने रहथि ओ बात सत्यक थिक आ ई बात सचमुचमे ओतऽ कमी छैक। एकर मतलब इएह भेलैक कि अहाँ सांसारिक रूपमे केतबो ज्ञानी छी, केतबो कोनो बातक विषयमे जानकारी राखैत छी, मुदा परमेश्वरक नजरिमे अहाँ बहुत छोट भऽ जायब आ हुनक ज्ञानक सन्मुखमे अहाँक ज्ञान बहुत अदला भऽ जायत। तेँ एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हुनक परिपूर्णतामे, अर्थात मसीहके परिपूर्णतामे अहाँके खूब नीक जकाँ आगाँ जेबाक अछि। इएह आरम्भिक बातक हमरा लोकनि सीख रहल छी आ इएह अन्तिम बात सेहो थिक कि हमरा सब हुनकेमे आरम्भ कऽ कऽ, अर्थात यीशुक संगे आरम्भ कऽ कऽ हुनकेमे हमरा लोकनि एहि बातक अन्त करी तऽ बहुत नीक भए जायत आ बहुत नीक सेहो होइत। ई इएह स्थान अछि वा अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि वएह स्थान अछि जतऽ पिता परमेश्वर अहाँक संगे छथि, जतऽ पिता परमेश्वर आजुक दिनमे अहाँक संगे विराजमान छथि। आवश्यकता अछि आजुके कि हमरा सब ओहि सबटा बातक अपन जिनगीमे मानियैक आर संसारक कोनो दर्शनके अपना जिनगीमे जगह वा स्थान नहि दियैक। जे दर्शन आ जे हिसाब किताब प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेक सिखौने छथि तकरे अनुसार हमरा लोकनि एहि जिनगीमे चलियैक। ई आवश्यक अछि, हम कहब आवश्यके नहि मुदा बहुत बेसी आवश्यक अछि। लजाबैके जरूरत नहि अछि, लाज नहि करब, किएक तऽ अहाँ प्रभुक लेल काज कऽ रहलहुँ हेँ, एहिमे लज्जाके कोनो गप नहि थिक। बहुत बेर लोग बहुत बातक सांसारिक दर्शनक कारणे एहि बातक लाजक वस्तु मानैत छथि, मुदा हम अहाँसँ कहब कि अहाँ खूब नीक काज कऽ रहलहुँ हेँ, अहाँ लजायब नहि, किएक तऽ पिताक साथ अहाँक संगति अछि, प्रभु यीशु मसीहक संगे अहाँ चलि रहलहुँ हेँ, तहन अहाँ एहि सांसारिक ज्ञानसँ परे भऽ गेल छी आर आत्मिक ज्ञानमे स्वयंके सन्निहित कऽ नेने छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान ज्ञान अहाँक लग अछि। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।